खाय, हमरा भूख लागि गेल। हाँ। हम व्यापारी जोरे बात कर लेने छियै, पैसो लऽ लेने छियै, जेहने एतौ तेहने एक मन। कोन व्यापारी? ए कोन एगो मौगी होतौ, एगो मर्दाबा होतौ। हाँ। बुझले कि ना? दऽ दे के एक मन। हाँ, एक मन होते। आ खेते में रहिए, देखै छी मारे चोर सब आबै छै, सीधे भंटा तोड़ के लऽ जेतौ, बुझले? हम तुर गेलियै, तुरंते अयली। हाँ, जा ना। कते भंटा से फूटल है। कहाँ अभी है? 2 घंटा से बैठले है खेत में, हम छोड़ो के चल जेबै। आइए, अहीं के भंटा है? भंटा, भंटा हमर बाप के है, डंटा हमर है। भंटा हमर अहाँ के है आ डंटा मतलब कथी भेलै, हम नहीं बुझली। नहीं बुझलिए? नहीं। ई भंटा जो है ना, से हमर बाप के है। आ ई डंटा हमर है। ए तब बात तो बराबरे भेलै तऽ। अथी बेचबै ना? बेचबै। बेचबै की? आ ई तोड़ के बुझाइ छी धरने छियै। हाँ, एक मन है। एक मन है? हाँ। तऽ कहली केना देबै? केना देबै? हाँ। पैसा लिए के मन तो नहीं करी यहाँ से। पैसा नहीं लेबै, बुझाइ फ्रीए में पटि जेतै। कहलियै अथी निम्ने भंटा सब है ना? निम्ने है कि। हैं? कन्हा भंटा एको ता नहीं मिला, देखू ना। तऽ वही जगह सुंदर है। तऽ अथी केना बेचबै? केना बेचबै? हाँ। पट्टी के नहीं, पट्टी भंटा लेबै से? हाँ, ये भंटा लेबै, आरो तोड़ के दू ना। हमरा हिसाब से अहाँके तऽ हम फ्रीए में दऽ देब, लेकिन अहाँके एगो चीज दिअ पड़त। चीज? हाँ। छोड़ा, बुझाइ कथी मांगते। कहली कोन चीज? कोन चीज? हाँ। देबै से कहू, तब हमहूँ देब। आय? देबै की? आय? देबै की? देबै? हाँ। अहाँ अपन मोबाइल नंबर दू। मोबाइल नंबर? मोबाइल नंबर तऽ हमरा बाप लग रही, कथी करियै? कहू ने जल्दी। आय? कहू। कहै छी, रुक ने, यादे नहीं अभी, याद पारत ना। हे, हमर पप्पा चलि एतै। ए, पप्पा चलि आयत? हाँ। तऽ हमरो तऽ बापे लग रही मोबाइल, हम तऽ कहियो काल अथी कुछ अब घंटा लिए के तऽ नंबर तऽ दिही पड़तै ने। बाप लग रही मोबाइल, कथी करी? घंटो लेके तऽ नंबर तऽ जल्दी। दिही पड़तै ने। 98 0 उठू। 98 0 उठू। आ 97 0 सुतू। 97 0 सुतू। हाँ। इहे हबे ना? हाँ, इहे है। होतै, लू जाओ। तऽ ई उठा दू ने। तऽ ये कनि आरी के ऊपर धया ने। उठाओ कसके। हाँ, उठेने छी। हाँ हाँ, जाओ ना, यही देख के जाओ ना जल्दी, रुकल छी कैला? हाँ, फोन करब, सात सात के उठाए। हाँ, जाओ ना। हाँ, होते, बाय बाय। कहाँ अयली बुढ़वा? आब हम नहीं रुकबै, 4 घंटा से रुका देले ह। हमहूँ जाइ छी जतऽ मन ततऽ। कौआ कौड़ी दऽ देलियै, सामान लेबै। टेम्पू कते ले दुआरे रुकल छलियै, जा कहीं खेत में यस गरुआ जा। आइये। कहाँ देखै छियै? कतऽ चलि गेली सब? की जाने गेली, कोमर चलि गेलै। आहिरे बा। या या या, चलि अयली। चलि एली। अहाँके कहलियै बोरा पटवा दिए, तऽ बाजार के टाइम में खत्म भऽ अरे बा, बोरा यहाँ के दे। कहाँ? कहाँ? जल्दी से दा, हमरा सबके टेम्पू सेम्पू लऽ के आयल छी हम। अरे बा। ए, कथी भेल? रे अर्जुन बा रे, रे अर्जुन। ये बाल बच्चा के बाद में, पहिले बोरा लधा ना। अरे, अहाँ के माल तैयारी कर देलियै, हम चलि गेलियै खाय, आ हमर बेटा यहाँ के नहि लदा देलक। कहाँ? अखन तऽ हम अइबे ने बोरा करे कोई एहिठाम, तऽ लदा के देतै? बाजार उठि जेतै तब हम सब पूरे लदा। तोरी के ई तऽ पूरे एक मन तैयारी करके तऽ तोड़ के हम गेल चलिए घरे। तोरा के तऽ बोरा ला ना, धरा ना, कहाँ बा बोरा? ई तऽ बोरा नहीं ना, हमर बेटा झोरा है सर। ये असगरुआ, ई ठीक वाला बात नहीं होत। ए, पैसा गनि देने छी। रे अर्जुन बा रे। ये असगरुआ, एमहर आ, एमहर आ। कहू ना। ना बा भंटा? ये भंटा तऽ पूरे भंटे देखू तऽ एगो गाछ। टूटल भंटा, बाजार खत्म भेल तऽ हम बेची जेबै। रुकू ना, हम अपना रे, रे अर्जुन बा रे, रे सार मर गेले कतौ। ये मारब बात में, एमहर फरियाव ना पहिले हमरा। ये दे दे, हमरा बुझाइ एकरा मन में खोट हे है हे किछो। भाई, और बात नहीं करा। तोहर माल तैयारी करने से ईमानदारी ईमानदारी। जाने भगवान। जाने भगवान, तो बोरा चाही ना, कहाँ है? अरे, उहे तो बोरा ना है देवे, तो एक मन माल तैयारी कर देने छलिए। अहाँके 500 एडवांस देने छली, ला रिटर्न करू, हम दोसरे ला ला हाँ, लेबै। दोसरे ठाम अहाँ जाइ ला हम झमेला बाजार में तोरी के वरना बज, अहाँ सब तो औरो परेशानी करै छी। जाने पर आब कखन अहाँ भंटा तोड़बै, कखन हमरा लधाब, कखन हम बेचबै? आइ डार्लिंग के फोन लगबै छी, बोलेबै, खेतमे जयबै, फिल्म देखै इलू इलू करबै। अरे बा, कोन छोरी बजी नेपालीमे? तपाईँले सम्पर्क गर्नु। ए, 98 0 उठू। हाँ, उठ के कही फोन। हाँ ओए के बजे है 98 97 0 बैठू। हाँ नहीं जाही फोन। Hello hello darling. Hello पप्पा हल्ला करी बुझाए। हेलो हेलो हल्ला करी बजबे जाय पड़ते बुझाए। आ कथी ये नहर जंगल में सारे जंगल में कोन मंगल करी छै तू? आबै छी। ए हमरा तोरे कनका रे कत्ते मर गेल रे सारा रे जल्दी। ये ओ भाई बेटा साहब। के साल पर बाद हमर पैसा दे दियो फिर तक। अरे पैसा रुकू न जे है काहे ला रुको, हमर व्यापार अथी होता ना ना एडवांस दे हाँ, उ पैसा तो हुआ ते तोरा ला हम गिर गिर किच किच नहीं करै छी। रे सुन त रे रे हमरा त रे रे एक मंग जे छलियो वो माल भंटा तोड़ के धऽ देने उ भंटा का ये रुकू ना रुकू ना देखी त तू या या एकरे भंटा छले ये का है? एक छले या। हाँ हमरा की था? तोरा की था तो भंटा का है? न बोरा हो न कुछ हो का हो भंटा? एक कोई आयल छले लिए। ये कोई आयल छले लिए? हाँ। रे बा रे ये छले। हम कहै छी उहे नहीं दोसर कोई छले। हे यहाँ केकरो पठाने छले? नहीं ककरो पठाइले छी। हे, देख ला। ना इहे अथी पठाइले। ये के अथी रे केहन छले या? केहन छले मोटकी छले या? आ, सुना तोरा सबके बात में हम नहीं पड़े वाला छी, दिन खत्म भेल जाय छै। ला, पैसा लोग ने दो। पैसा निकाला, पैसा निकाला। आई के बाद अहाँ ला नहीं लेब कोनो सामान। धरू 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 धरू। ये ना काम करे छी, एहने- सब एहने। सामान अथी कर ले छी, ऑर्डर ल ले छी, देबो बाद में केकरो वचन दऽ के अहाँ सब जबान फेल करै छियै। अच्छा हे भाई हे माफ करा। हाँ, माफ करी, कर। चलू, चलू चलू। कोनो बात नहीं रे तू सुन, तू आब हमरा हिसाब दे। हमरा से तो उ हिसाब ल लेलकै, अब तू हिसाब दे उ भंटा के कहली कथी? कथी? हाँ आयल छले लिए त देलिए नहीं रे के आयल छलु मौसी आयल लागा। सार त हम एकरा कहने छलु कि तू कोन मोटकी भैंसी के दे देली? हमरा की था? रे पैसा ला पैसा ला पैसा? हाँ। ला पकड़। अब हमरे जानवर हमरे सिखाबै छै, हमरे सिखाबै छै। काहे केकरा तू देलिया? केकरा देलिया? कोन मौगी छौरी के देलिया? सार तू बोल, तू सार बहस गेल छै बोल। कथी बोल? देखबी तो तू हम ये बिजनेस व्यापार करै छी कि हम ये घाटा लगाबै छी? आय कथी भाई भाई निकल। अरे ये घंटा वाला घंटा दुना जाओ ना बाद रे में लेब। भंटा दिनो यार पप्पा है रे बा रे यही घंटा के भंटा देलियो तू। आय ये आय अहाँ के कोन भंटा केकरा से बात कर ले छी अहाँ? हम आयल छले भंटा किने त इहे देलके हमरा अच्छा घंटा। एक खेत हमर बेटा हमर एकरा से ले लेब अहाँ भंटा। अहाँ के खेत है। त हमर खेत त कथी अहाँ के खेत है? ई कहै छले हमर खेत है। देख, बेवकूफ मौगी कही के नहीं तर। एक बोरा भंटा के देलके अकल के फेर एक बोरा भंटा कथी के फ्रीए में देलक? घुसकली कि नहीं घुसकली? फ्रीए में देलके है। भगली की जाके हम ठेक फुसला ले धिया पुता से फ्रीए में का मुंह केहन लगैया? 75 रंग के त केस में पेंटे हवा कहने आ अब ये भंटा की न रे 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 सारे केकरा ए नहीं रे रे रे। तू चल तू चल तोरा हम तू चल तू चल मतारी के तोरा कह तू चल सार तू जुआन भगल यार तोरा बुते बिजनेस व्यापार ले चल तू सार चिन्ह तो चल ना ता चल ना ते दे चल ना शाम देखाबै छै, चल तू घरे। नमस्कार दर्शकबिन, दर्शकबिन जो अपने सबके नमस्ते मिथिला चैनल के वीडियो निक लगत है त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और कमेंट करे के नहीं छोड़ब। जी धन्यवाद।